कहै छी हमरा गे दिमाग खराब। अरे तोरा तऽ एते जोर से नहीं बजने बौआ, चल ने हम जे का काम अढ़ा देबौ से कर। ए, हमरा बुद्धि हेतै भट्ठा में काम करे वाला। हम भट्ठा में काम करबै तऽ कथी कहतै से मालिक के बेटा काम करे है। हम काम करे वाला लगै छौ भट्ठा में? हे भगवान रे बौआ, तू सब दिन से ना समझे रे। तोरा हम कहै छियौ काम करे ले हैं कि ओहि जन से उ लेबर कुली सबके अढ़ा चढ़ा देखी, ओकरा निगरानी में राख, कोनो रंग के नहीं करते काम हैं तऽ बापो तऽ गेल छौ कामे से हैं। हमरा बुद्धि हेतै देखल लेबर सबके। हरो तू बड़ बजै छी, नहीं बजने, हम जे कहै छी ओतबे तू कर ने। तू जाइ छी कतऽ गे? हरो कान के जाली हमरा फूटि जा। तोरा की मन छौ सब दिन हम बुले बुले के खाओ आँय? अरे तऽ मालिक के बेटा तऽ तूहू ने एक दिन मालिक कहेबी आँय? तब केना बजै छी? तऽ रहबी तब ने कमदार सब तोरा मालिक मालिक कहतौ, तोरो पौजी से हेतौ बापे लेखा। अखनी बाप के देखै छी लोक कतौ से नमस्कार करै छौ तऽ तोरो करतौ ने। हमरा करतै गा? हँ ले चल चल। देखी सुन बेटा, हम तोरा की कहै छियौ, देख ई कामदार सब छियौ ने। तऽ हम जे नहि जेबौ बैंक तऽ पैसा कौड़ी लाबै ला छै, बाप नहि छौ घरमे, तऽ हम जाइ छी चेक भजा लेबै आ चलि एबै, तब ने सबके पैसा देबै। आ तू ओहिठिना मालिक लेखा बैठल रह कुर्सीमे, एकरा आरके काम करतै आ कुछो नहि कहियै, सिर्फ अपन देख रेख करैत रह। आ पियासे तियासे लगतै तऽ कहतै कनि मालिक पानिए लाबि दिअ, तऽ कनि अथी लाबि कऽ पिया दिहे तऽ कथी हेतै? तब ने तोरो मालिक मालिक कहतौ। बाप बेटा के कते मालिक मालिक कहतौ, बाप के ठाव तू ले न आब। बाते ने बुझै छी, दिमाग नहि छौ। हे तब यार तू जो जल्दी आ, हे पैसा तऽ हे यानी सुन तू बौआ, हे एकरा आरके जा से नहि कहिह। हाँ, नहि कामदार कहबै। छियै बुझलिही, अपन उ सब अपना करै छै आ नहि करतौ एनी ओनी करतौ तऽ खिसिएबो करिया, जे झप झप काम कर मैया एतो हमर तऽ खिसिएतौ। हाँ, हाँ। बुझला ने? कहले बेटा हे तू ओहिठिना रह आ नीक से देख रेख कर, कोई ईटो सीटो नहि लऽ जाओ। मलकाइन नमस्कार। अच्छा, नीके रहू। कनि पैसा के काम छलै। तऽ उएह बौआ हौ, तोरो छलौ पैसा के काम? बेटा बीमार है पर। तऽ ठीके छै, हे ताले मन लगा के काम कर तू सब। आ ई तऽ देखै छ कनि खुशकेटे छै, तऽ एकरो नहि कुछो कहिह, कनि पलहैये के राखिह। आ हम आबै छी चोटे लहान से तोरे और के पैसा लै ला जाइ छी। अपना कहने छलै हमर मालिक साहब जे लाबि के आ दऽ देबै मिस्त्री सबके पैसा, तऽ ओही ला हम जाइ छी बौआ हेतै लहान। मलकाइन हेतै, हेतै। मैया 5 रुपया से भऽ जेतै ने एकरा? हे बात बेटा चुप। 5 रुपया आइ काल्हिके जमानामे 5 रुपया तऽ कथी होइ छै रौ? तऽ तऽ हम जाइ छी जो। हेतै हेतै मैया जो। मलकिनी हमरो पैसा के खर्च है घरे। हेतै काम कर ने, हम आबै छी। हम सबके जतेक हाजिरा छै ने आइ सबके हम फिनिशे करि देब। ओही लागी हमरा एकर बाप से कहलकै पैसा लाबि के दऽ दै लए, तऽ हम इएह पैसा लाबै लए जाइ छी। आ जा कनि नीकसँ काम कराए, कनि हमर बेटा छै कनि नहि नीक, नहि कुछो कहिह बुझलह, कनि मिलाइए के मालिक मालिक कहिके कनि गारि फुरका दिह आ तू सब अपन काम करिह। हम जाइ छी लए तऽ लए तऽ बौआ आओर जाइ छी, हम सब जाइ छियै पैसा लए लए, तू सब काम कर बौआ। रौ हे जो ओहिठाम ठंडा में बैठल जा बेटा, हे कुछो रे, उ जी कला पूछ पूछ निकालै छी। हे रे ध्यान लोक ललटा कहतो नहि बुझै छी। एनी सुन मैया, ई मौगी छी कि छौड़ी छियै? देखी गई माय गई, हरो कन्ना बजै छी रौ। हाय लटा नहि तहन उ केकरो घरवाली छियै, ये, घरवाली। केकरो पुतोहु छियै, केकरो बेटी। आ ओना कहबी तऽ काम ये तोरो बाप ये तो तऽ मारतौ। हेतै। चुपचाप बैठल रह। हेतै, हेतै, हेतै मैया, हेतै। ले बैठ, हम जाइ छी, हमरा बेर भागा ले बैठ। ले। की करब समझाबै। छोरी की छौड़ी छियै कि मौगी छियै, लेकिन बड़ी बढ़िआँ लगै है देखै ले ई छौड़ी। जरे हमरा बियाह हेतै तब ने जाइ छियै पुछबै, तू छौड़ी छिही कि मौगी छिही? भैया ताले गेलै, बाबुओ नहि छै। जाइ छियै हम छौड़ीके पूछै ला, छौड़ी छी कि मौगी छी? कहबै हमर तोरे बियाह कर, तू हमर तोरे बियाह करबिही तऽ तू मलिकाइन बनि जेबही, भट्ठावालाके पुतहु बनि जेबही। कहबै जाइ छियै। ए जल्दी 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 काम कर ना चंदन। करै छियै, देख छियै। ए भौजी यो हाँ। जल्दी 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 काम करू ना। ई जे करते तो सार बारी केल है है। मालिक के कहि दे तू। बड़ चमचा छै ओकर बेटा। काम करे ले हेबे न करे। साड़ी वाली ललकी हरियर का साड़ी वाली। हाँ कथी? तू छौड़ी छी कि मौगी छी? मौगी। मौगी? हाँ। तकर मतलब तोरा बियाह नहि भेल हौ? भए गेल है की। ने सुन न, हमर मैया कथी कहलकौ से कामदार सबके फुसिया पनिया के राख है। हाँ। ना सुन ना, हम जे जे नहीं कहबो आ तू से से नहीं करबी तो हम अपन मैया के अपन बाबू के कह देबो। हाँ न कहिए मानबो कि कथी कहि तारी कह न। हे तोर के काम कर, बुझली कि ने के? हाँ। हे कनी हम को दुनू गोरा तो बैठ के गप सप करे छियै, बुझली कि ने के? काम के करते मालिक तब? काम तो ओकरा कनी खड़ा गप करे छियै, तोर के काम काम कर न तारे तोर के तब। बड़का मालिक हेतै तो नहीं मारता। देखै छी चटका नहीं मालिक तू छी कि हम छियै रे? हमर बात त यही छै मालिक, अब की कर बड़का मालिक कहाँ एना के कहै छै? बड़का मालिक बड़का मालिक छियै, लेकिन हम छियै छोटका मालिक। बड़का मालिक से मेन छियै हम, बुझली कि ने के? बड़का मालिक छियै त। हाँ मालिक काम करो दिन डिस्टर्ब केला करै छी यहाँ? हम कोन डिस्टर्ब करतै? काम करबी त नहीं हेतै, काम कर मालिक, तू है है यहाँ हाथ नहीं उठाओ ना मालिक, नहीं तो बड़का मालिक हेतै त कथी देखी कामदार के मारे है। है त मालिक ने मारते त मालिक के तू मारबी है? कहाँ तू कहै तू मारबी छियै मारबै? हमरा? नहीं, नहीं, मालिक के हम कहाँ मारबी कहै है? मारबै? छो हिम्मत नहीं, हम कहाँ कहली मारबै से? बुझ हमर बात, हम तो तोर के बाप अखनी, बुझली कि ने के? है हाँ मालिक। ई ले आ तो ओतै जो काम कर न त लगतो तटकनिया, बुझली कि ने के? वही वही साथ ओना भरा जो काम नहीं भेटै त वही ईटा सब पचा पचा के रखे, बुझली कि ने के? है तू कतऽ जाइ? हाँ, कथी? बैठू न, हमरा तऽ बोलल नहि अबै छौ मचारि या तचारि के। हाँ हमर मैया जे कहलकौ से कामदार सबके फुसिया पनिया के रख है, बुझली कि ने के? नहीं कुछो के है। हाँ आ हम तोरा कहै छियौ कथी? आ जे हम कहबौ से तोरा करऽ पड़तौ, आ नहीं करबिही, आ नहीं करबिही हाँ तऽ मैया के या बाबू के कह देबो। न कहिए। हाँ है सुन ना। हाँ तू बड़ी चुकुन लगै छी देखै ले। बड़ी चुकुन? तू कहिया से आयल छी हमर भट्ठा में काम करे ले? फर्स्ट I देखै छु हम तोरा। हमरा तो 1 महीना भे गेलै, तू आइते ना रही त कैसे देखबी? 1 महीना? हाँ। हे रो बाप रे। हे ना सुन ना। हाँ। तोरा बियाह भ गेल हौ? हाँ। हे तोहर घरवाला हो ने? हाँ। तू अपन घरवाला के छोड़ दही, तू गरीब घर में तू कते दिन जिंदगी काटबी? सब दिन नून तेल खाइत रहबी, सब दिन हमर भट्ठा में काम करऽ पड़तौ। हमरा जे रे करबी ना तो हम छियै भट्ठा वाला के बेटा। हाँ। पैसे में सुतबी। हमर बाबू ने बक्सा में भरि बक्सा पैसा रखने है। सचो? सचो। हमर जे रे बियाह करबी ने तो तोरा गहना गुड़िया देबो हम, तोरा पैसे में सुतेबो कहै छौ ने हम तोरा। भाग। आ तू कोन माटि के बनल छी? महा झलझल गोर छी, बड़ी गोर छी। है कोन माटि के बनल छी? चिकनी हमरा माटि कथी के? त भगवान बनैले है त। भगवान बनेने हौ? हाँ। हमरा के बनेने हेतै त? तोरो त भगवाने बनैले हेतौ ना। भगवाने बनेने है? हाँ। रो चोरी के है ना। सुन न त, तुहू बनल छी भगवान से, हमहूँ बनल छी भगवान से, बुझली कि ने के? हाँ। त दुनू गोरा बियाह कर ले, उ घरवाला के छोड़ि दही। तू हमरा बड़ पसंद पड़ै छी। हाँ। तोहर गाल बड़ी फूलल छौ, तोहर ठोर बड़ लाल छौ। देखी रो, देखी रो मालिक के बेटा सुंदर है रो, सारे काम नहीं ई ई भट्टा के बिलटा देते सार। सार के पीटबे चलना अखनी जेल तक। तो पीट पारि खत्म देबै। है। हाँ, देखी ना तऽ भौजी कहि केना केना करे। तऽ पीट देबै आइ, नहीं छोड़बै। पीट बारू, दिए? हाँ, पीट देबै आइ। जे सारे देखल नहीं जेतै। छोड़। ई दो दांत टूटल है। हाँ, वो सार दांत के वो टूटल। तोड़ देबै। हाँ, आ की हेतै? निकालि देतै, चलि जेबै दोसर जगह, मगर ओ- काम नहीं है, हाँ। दोसरों में काम कर। यार, सार के लेबरे तोड़ काम करबै तऽ कथी करबै? पीटबै, मगर जे यहाँ काम पड़लै करबै, पीटबै। पड़लै, चल, सार नहीं छोड़बै सार। हट। तोहर गाल तऽ साबुने जकाँ पिछड़ै छौ। मतलब छोड़ दे गाल। कहे देखी कथी करे भाग। हम अपन मियाँ के कहि देबो ने तऽ अपन बाबो के कहि देबो से काम नहि करै छलु। काम करे के लिए तू बोला के नहीं तो बैठ हम कहि देबो मियाँ के ने तऽ हमे नहीं हमरा छुबऽ देबी तऽ। हमरा यार सुन न, तोहर गाल बड़ पीछा छौ। ए, ए, सार, मालिक जगह रहो ना। ए, तोर के कथी करै रे? तोर के कहियो काम कर। भौजी के कथी करै छी तोरो के? आँय, तू कथी करै छी भौजी? लाज नहीं छ? मालिक छै तऽ मालिक जगह रह न। है तऽ मालिक जे खाने छै तऽ कहै छै, हम नौकर जे खा छियै, है तोरो जे खा हम छियै नौकर। हाँ, बैठे ला भौजी के कहला, केला या पकड़ बैठा करै के छली कथी तऽ। कथी करै भौजी छलै? केला पकड़ै छली तऽ। की भऽ गेल है? कथी कहै छी भौजी? पकड़ के देखबी तऽ, देखी तऽ। धैर्य। पकड़ के हे देखी। हे हे मालिक से मालिक जगह रहो, बुझ ले। हे मालिक के देखा छी हम की मालिक रहै छी अरे हम फोड़ देबो दाँत हम। मालिक के आइए देखा भौजी कथी कहने ए छै ए ए ए की बात छी तोरा के? कथी भेलो कथी भेलो कथी भेलो बेटा के छिछा निक राखू बुझै छियै अजय देखियौ भौजी के केना केना करै छलै देखो न मलकाइन तोहर बेटा कैसन ह हमरा कहैत रहल चल हमरा संगे सुते का न पैसा देबो हमरा से बियाह कर ले का न है एकचोटि गरीब बारी त एहन हेतै हमरो बा बाल बच्चा है बियाहल बारी हमरो घर परिवार हे है हे हे कन्या हे हे चुप चुप हे गोर लागै छियै हे हमर इज्जत छै हम एकरा आब को ठीक करै छी चुप हे रौ हे। रे या न या हे। या न या या त या ए तोरा जे हमरो बाप के इज्जत के माटि में मिला देली आई कते बरस से ई भट्ठा बाप चलबै छौ ई कथी छी एकरो से विश्व सुंदरी भट्ठा में बखर के छौड़ी सब काम करे छै बाप कहियो नजरो उठा के केकर दिस ताकल के रौ हे गे, आँय? हे। आ तोरा अखनी की छोड़ के गेलियो भट्ठा में आइ मुझौ हे गे भैया, हम ये के छियै कोन जाइत छियै कथी छियै के ले आयल छै विचार केलही तू आब अखनी कह हमरा केहन बात कहलकै आब तऽ हम शरम से हमर नजर झुकि गेलै एकरा सबके अगाड़ी मे हम बोल सकबै फेकुआ आइ दिन से सुधरि जो ले ना भौजी है गोर लगै छौ आइ दिन से भौजी नहि कहबो मौगिए कहबो भौजी ए देखी फेर कथी कथी हे रौ कते सीख देबो रौ आइ रौ आँय हे भगवान हरौ मुँह झौसा हैं तोहर मौगी छौ मौगी कहै छै अपना बहू के बुझले कल्ला दिमाग हमरा एते सटिया दै छै ओकरा भौजी कही भौजी ओकर घरवाला हमरा आर के काकी कहै छै है है तऽ मौगी छियै तऽ मौगी नहि कहतै हम औरत छियै ओ मौगी छियै हमरा तऽ मन होइया ई मुँहे तोड़ि के मलकाइन छोटका माल के दिमाग अरे खुसै गेल सुधरि छौ जो ने रौ कल्ला हमरा का दिमाग मैया तू नहीं तऽ छौरी के छौरी नहीं कहतै आ मौगी के मौगी नहीं कहतै अरे सुन आ मुनसा के मुनसा नहीं कहतै मरद के मरद नहीं कहतै तऽ कथी रौ कह कते बजबे आ सुन ने भात देखी सुन हमर हाँ। बात देह में ढुका नहीं तऽ मुंह में ईटा कोच के मारि देबै यही टीना बुझले सुन मौगी नहि कहै छै बुझली हाँ। मौगी कहै छै लोक अपन बहू के हाँ। तोहर बाबू छौ ने तऽ हमरा मौगी कहतै तऽ सोहेतै ये, हाँ। हँ तऽ ई जे छियै ने हाँ। से एकर जे अथी छै घरवला घरवला। हमरा काकी कहै छै तऽ ओकर घरवला तोहर भैया भेलो भैया भेलै, हँ तऽ उ तोहर भौजी भेलो तऽ भौजी यौ कहि के बोला बुझले ये, कथी आनन्द ये, तोर- भौजी बहू या देख अरे तू हमरा खेबे कह के आँय? भौजी बहू कह के बोला तोरा के बहू कहिला के तू तोर मौगी छियौ बहू भौजी यौ कही ने जाहि दिन से गलती बगाल माफी मांग ले भौजी बहू तब यहाँ तक कहै देख छी आइ सर लहवा दांत निकालि देबो हम काकी दिमाग खुसै गेल छौ ओकर तब बौआ ये हमरा लग एकरा रांची लऽ जेबऽ पड़तै हां देखी दिमाग वो नहि खुसै गेल करतै छौ ने हमरा और काम नहि करब नहि हाँ, बौआ हे चलि एहन नहि करू हे गोर लागे जाइ छी आब 2 दिन के बाद मालिको चलि आयत अहाँ सबके हे आइ बौआ एहन हे करब नहि ते, नहि हे गोर काकी लागै काल्हि छी। दोसर कोई करतै तऽ नहि एहिमे काम नहि। करता कोई नहि नहि करतै ओकरा हम आबै नहि देब अपने तब? एबै हम हे जाले अहाँ आरके मालिक नहि आयत तऽ हम अनगुतिये खाना बना के रख देबै ई मुझौसा के खाइ लए आ हम अपने अहाँ लग एहिठिना दसो दास रहबै हे कनिया घरमे अपन गार्जियनोके नहि कहियो कोन मुँह लगा के हम बजबै केकरो लग नहि बजिह हे अपना सब एतमे बात ई सीमित राखि छोड़ब बौआ हम एहि दिस एकरा नहि आबऽ देबै अपना काम कर छोड़बै। ले ले जा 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 काम कर आ हमहूँ एहि मुँह झौसा के लऽ के घर जाइ छी एकरा आइ घरमे देखेबै चल आइ घर तू